दरहा के दूता हे हो पवन हो चाहला तायेंदार पो रहे हो चाला चाला हो चाला चाला हो हो बाबूजी हो दुलारवा दुलारवा हो एहो चाला होई इंदा एहो लोका ए आ एहो चुमिए मैं गेलिए ओ एहो बाबू जी हो दुलारवा हो एहो जुइम गेलियै इंद्र एहो लोका ए आ एक कात गेली ना गो। ए बाबू जिए दुलारुआ गेलियै चालो के हो दारा ए हे उ चैम्बर बहुते देलकै, हे देलकै। हेलो हेलो जी हाय हे ये बाबू सा धर्म के गहबर में धर्म के व्यवहार करे रहिए। समाज बाबा, हाँ, ए यो धर्म के गहबर में धर्म के व्यवहार करे रहिए। द्वार पर विप्र बाबा अयले, विप्र बाबा के जे चिन्ह बुझ नहीं पेलिए। ओह ए समाज बाबा कनिटा गलती कलिए, गलती के सजा पेलिए। हे ये बा बाबूसा यज्ञ के बाण शरीर में मारिए, लागैये कि ये दुनिया में आब नहीं बचबैयो। छन छन परान उड़ैये से नहीं ते माता जी के आवाज लगा के देखे छिए। आह आगे जल्दी से या बिहन माता गे, हा बेटा के गे ना जदी का बागे या बिहन। अय्या माता जी गे बेटा ने गे दो दुलारुआ के आगे जल्दी से आई है गे माता जी, किया आगे बेटा ना जादी का गई है। ऐ माता जी आगे बेटा के ना जा न दे जी। आगे या बनाही बचबो न माता गे। ए भगवान, धर्म के गहबर में बचबो, मरी जाइबोगे दुनिया गे साना संसार ने। नहीं मैं बचबोगे माता जी, दुनिया संसार में बचबो, बचबो माता गे दुनिया के सन संसार हो जी। आगे बेटा के जे नाम गे माता जी, दुनिया में उसरन गे आई तो ए तो माता जी गे दुनिया गे साना संसार ने। और ये आप हैं ललटू यादव, मंटू यादव, ललन यादव और अभिमन्यु यादव। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 25 पैसा दान भेंट दिए हैं। इनके लिए बहुत बहुत बधाई। इनके घर में विद्या के भंडार हो। 25 पैसा के बदला 50 पैसा हुए। जय हिंद जय भारत। आरे दू दुलरा आरे किया बोली बोलै छै, आरे बोली आरे कुबो बोलिया, आत पोपी पूरा नगर में ने रही दू दुलरा। आगे माँ माता जी ए गया बा नहीं बाचा तो गे गे बेटा ने गे तो आरा अतयाजू वह के दिन माने हे गे माँ माता जी। और दू दुलरा हर के का तार दे का करई हर पाना बैरे दैरा अजबा बेटा हाथ पोपी सना नगर मैंने रे दू ए गे माताजी। बेटा। माता गे। हे हो बेटा, तोरा की भए गेला? जैन बुझन पलियो, गलती कलिए, गलती के सजा पलिए माताजी। की भेल बेटा तोरा? ए गे माताजी। बाबू। उ विप्र बाबा नहीं रहो माताजी। तब के रे बेटा? माताजी, दुलरुआ बाबू कालिदास रहोगे। बेटा, तोरा बार बार हम कहे रहिया, हे हो बेटा, कम से कम वही विप्र बाबा के मुलाकात कैला, तू माय के बात काट दिला। माताजी। बेटा। कनिटा गलती कलिए भगवान के नजदीक। ए गे माताजी। बेटा। अग्नि के बान सहल नहीं जाइए। हे भगवान। या भी आत्मा में विश्वास नहीं है कि भगवान हमरा ये दुनिया में राखते, भगवान हमरा माता बेटा। जी ये दुनिया से छीन। बेटा, हे हो ज्योति बेटा। माता जी। कथी नहीं एहन आवाज निकाले छै माय के सामना? ए गे माता जी। बेटा। जाके देखे कि विप्र बाबा छै कि नहीं छै।